रहल छै टब में। इधर देखियो, एक बोतल ई चलि गेलै। आब मीट के लेकिन गंध जे रहा, एक छल्ली छै। ए देखियो खराब। तो गाइस, अखन हम पहुँच गेलहुँ हैं बंजारा होटल में। हेलो गाइस, केहन छी सब गोटा? हम छी शिवम झा, फेर से आबि गेलहुँ नवका ब्लॉग, नवका एंटरटेनमेंट के साथ। तखन हम सब क्लिनिक पर कए रहल छी पार्टी। तऽ इधर देखै छियै, प्याज काटि के तैयार छै। इधर प्याज कटि रहल छै। ठीक है, पूरा मीट जे छै आबि गेलै। सरोज भैया टबो धोइ लेलकै हँ। तऽ देखियौ, इधर सरोज भैया भिड़ गेल। मीट छलै। इधर जा रहल छै टबमे तेल पूरा। गाइस, कड़ाही में मीट। इधर सरोज भैया भिड़ गेलै। इधर मुनि भाईजी देखियौ, व्याख्या कए रहल छै केना बनाना छै। और ज्ञानकर्ता आबि गेलै हँ। गाइस, मसाला प्रोडक्ट इधर देखियौ, एक बोतल ई चलि गेलै। तीखा ई की छियै हो? जे रहा, एक छल्ली छै। देखियौ, कते मेहनत लागै छै बनबैमे। आहा आहा, नोचै छै बहुत, एकरा की करिए? पेंट ससार ससार ले लेते हैं। आब मीट के लेकिन गंध रंग जबरदस्त लागे लागल, जे पल के इंतजार रहे है। जते खराबी करे वाला आदमी है तो उ सब हमरा में दी है। कोन की? जते खराबी करे वाला मौस है तो हाँ, क्या एकरा घटाना छै? प्याज देखन, प्याज। नौरी है रे, एना दै छै प्याज रे। काका, हमरा दुखी एतने गो छै। गई किछ। ए नौरी, तू ओना क्या करै छी रे? आहा, आबि गेला है। अरे तेलेगी नहि हो। ओए होए। दोबारा नहि देबो गाछी।